अहाँ एलियै या केहन छी अहाँ? हाँ, घरवाली सब फुर्सत भऽ गेल? आ एलियै तऽ फोन कऽ दिअ चाही ने। मोबाइले नहि बोकै छियै। रे कथी खाइ छी? या चिकन। गे माय गे, रे कुल में दाग लगा लेली। केहन मेजबान छी अहाँ? कथी भेलै? खानदानी अहाँके माछ मासु नहि चलै। हम छौड़ा के पठेलियै पनीर लाबऽ ला, ये अहाँ मासु गपा गप खाइ छियै। ई माउस? हाँ, तऽ कथी मुर्गा के माउस है? हाय, माउस है। हाँ, तऽ चिकन मतलब माउस। ई हम माउस के खेतै है? ई एक नंबर के हरामी कनिया है। है अहाँ कोन ढंग के छै पद सोंघा मेझमा? है चुप। हमरा कहलकै पिसा चिकन बनौने छियै, खेबै। पढ़ल लिखल रहती तब ना कनिका पूछ लितियै कनिया से, पढ़ल है या मे केने है? तब कह ओकरा कहै के चाही ने। तऽ यार के पूछो चाही ना। तब पुछलियै तऽ कहलकै चिकन है। तऽ हम ठीके ना कहली, चिकन है ना। ए कथी कहिया, हम पढ़ल लिखल नहीं छियै। तऽ पूछ लेती चिकन मतलब कथी होय कनिया। धर्म नाश कऽ लेलकै। कोन ढंग के आदमी है? हम ननद के फोन कऽ कऽ कहै छियै, ये बौआ, ये देखियौ साई खा लेलक चिकन। ये हमरा तऽ पाप नहीं लगते, हम तऽ पूछ कऽ देलियै। ए चुप, लाज शरम नहि होया? दूधा बेचलब छलियै जे तू मांस खिया देलहा। तऽ अहाँके मति कतऽ भ्रष्ट भऽ गेल? पाप लिखता तोरा, पाप नरको में बास नहीं हेता। अच्छा ठीक है, अखनी अहाँ रहू, नहा सोना लिअ। हाँ। तब पनीर लाबऽ गेलै छौड़ा। हम मांस खा लेली तऽ हम केना ताकत भऽ गेली ने। तऽ सकट भऽ गेली कि अहाँके जब लोक सब बुझत टोल में तऽ मान कोन घर पर है। हम तऽ सकट भऽ गेलियै। हम नहीं रहबै आब, एहि घर में नहीं रहबै आब। हे, हमर बैग कत छै? बैग लाबऽ, बैग। ऐ कनिया, यो कनिया, हम पूछली नहीं चिकन खेबै तऽ कहली। हट, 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 हट। हाँ, आब कहै कि हमरा धोखा सिखेलकै पूछ के। तोहर बेटी कहि के खिया के आब धोखा से। हे भगवान, अहीं कहली खेबै। सोनू मेजमा। हाँ। हम सब केकरो नहि कहबै। अहाँ चुपे चापे जाबै गंगा नहाय जा। हम जाइ छी, जतऽ नहाय पड़ता के नहाय पड़तै नहा लेबै। न फेचरा बन छै कहीं के। हे तऽ गारि नहि पड़ू तब। तऽ गारि केला ने पढ़बियै? अहाँ पूछ लेबा चाहे कन्या बहुरिया से। पुछलियै तऽ तऽ कहलियै तऽ चिकन नहीं कहि के तऽ अहूँ कहलकै सब हम छी एक खेबै नंबर के चिकन। रगड़ी सब। जब बुझै छलियै दीदी काल्हि दिना फोन केलकै या जे बालू हमरा मांस खाय के मन है, तऽ कथी कहियो तऽ आबि कऽ खाइ। हम पीसा एलै तऽ पीसा के पूछ लेबा चाहे ना मांस नहि खाइ से। जेना दीदी खाए तेना हम कहली पीसो खाए, तऽ आब पुछलियै। ओकरा खानदानी में वैष्णव है सब, कंठी थारी है, आ एकरा चिकन मतलब नहीं बुझल, चिकन चुनमुनो बनठे खा लेलकै या। केकरो नहीं कहिया, केकरो नहीं कहिया। पाप तऽ नहीं लिखते ना? नहीं लिखते, भगवान के इच्छा जकरा पर लिखी। तऽ चलू ने तऽ अपनो सब के अपनो सब ठीबा नहीं के खाए। फोन करऽ पड़तै। कहलियै ओकरा पनीर लाबऽ ला पीसा लागी। जब यहाँ सब खाइ जाइ जा। ये केना?